ओहिपर कनि नाम अपने नाम सेवा सेहो करेने छियै। हँ, नाम नाम सेवा तऽ नाम सेवामे मने रहथिन जे किछु सेवा नहि लेल जाथिन नाम कराबैमे, आ मधुकरी सेहो नहि लेल जाथिन। आ सरकार अहाँके सबके इएह कहथिन, नाम करू नाम करब, नाम करू नाम करब। आ मधुकरी तऽ सरकार ओतबे लैत रहथिन जे बस एलखिन आ बनलखिन, बात समाप्त। ओ मधुकरी फेर दोसर दिन लेल नहि रहथिन। सरकारके मधुकरीमे एक चम्मच नमकोके जरूरी छथिन तऽ फेर दोसरे दिन लेल जेथिन। यदि ओ कुञ्जमे छथिन तऽ तुरन्त सरकार आदेश करथिन एकरा जलमे डालि दियौ। आ संयोग रहथिन जे मधुकरी आब जेना किनको ओतऽसँ आबथिन बराबर तऽ मधुकरी आबथिन आ मधुकरीमे कोनो दोष भए जाथिन तऽ बनलाके बादो सरकार आदेश देथिन जे एकरा जलमे डालि दियौ चाहे मट्टी तरमे डालि दियौ। मधुकरी लै लए जाथिन तऽ जिनका ओतऽ नहि लैके चाही सेहो लए लैत रहथिन। तऽ पहिलुका नियम बड्ड कड़गर रहथिन। मधुकरी जे आबथिन तऽ गेटेपर पहिले जाँच हेथिन जे किनकर मधुकरी छथिन, के आनलखिन। पास भए जाथिन जे नहि मधुकरी आबै लायक छथिन तऽ अन्दर आबथिन, नहि तऽ बाहरेसँ लौट जाथिन। आ शायद संजोग यदि आबियो जाथिन तऽ बनलाके बाद जलमे डालि देल जाइत रहथिन। इएह मधुकरीके नियम रहथिन। सरकार हरदम कहथिन जे मधुकरीके अन्नमे बड़े बड़े दाँत, करो भजन नहीं तो फाड़ेगा आँत। मधुकरी यदि जिनकासँ अहाँ लै छियै तऽ अहाँके हुनका दिअ पड़त। तऽ ओहिके लेल बराबरी तखने करबै जे अहाँ भजन करबै। भजन नहि करबै तऽ ओ अहाँके मधुकरी पचि नहि सकैए। एखन तऽ मधुकरी के लोक सरकारी लीलाके बाद बुझिते नहि किछु छथिन जे मधुकरी केकरा कहल जाइ छै। जिनकासँ मधुकरीके इच्छा होइ छै से लए लै छै। आब दू आर बाबामे आओर गृहस्थमे की फरक छथिन? बाबा यदि दू मूर्तिके रसोइ बनेलखिन तऽ ओहिमे 200 मूर्ति नहि पेलखिन तऽ बाबा कथीके? सरकार तऽ से लीला करथिन ने। गृहस्थके ने 5 गो मूर्ति छथिन, 5 के मिललखिन तऽ बस बात समाप्त छथिन। आ आब तऽ जिनकासँ नहि लैके चाही महीनाके महीना लोक उठौना लए लै छै। आ सरकार कहथिन जे ई प्राण बचबैके लेल से नमक रोटी खेबाक चाही। घी दूध दही काजू किशमिश एहिपर सरकार ब्रेक लगाबथिन। ई सब लगेबै तऽ पेबै तऽ भजन नहि हैत, आ पेबै तऽ रखबै कतऽ? तऽ ब्रह्मचर्य ने रहै छथिन। आ सरकार विरक्त बाबासँ सेवा लै लए नहि चाहथिन। सरकार से हरदम चाहथिन जे हमर गृहस्थ सेवा करै। विरक्त सबके कहथिन भजन, लेकिन विरक्तके खास कए कऽ भजन नहि जे विरक्तके लेल सेवा नहि चाहथिन सरकार जे हम ली। मजबूरीमे लए लैत रहथिन, अपना भरि प्रयास रहथिन जे विरक्तके। सरकारी कृपामे जते हमसब देखलियै हन आओर बहुते आब सरकारमे बहुते घुमलियै, लेकिन जे जीवके कंट्रोल एते एकदम एते जे छै से कतहु देखै न खेनाइ पर एकदम कसि कऽ एकदम। ई जे भरि दिन भजन कराबैत रहथिन आ रातिके जे पाबथिन आ पाबाबैत रहथिन, इएह कारण रहथिन स्वास्थ्यके लेल। इएह ने रहथिन जे पेतै विशेष तऽ ओकरा आलस एतै, ओ सुततै, भोजन भजन की करतै? हँ, सरकार जे भजन जे करबाबैत रहथिन से इएह रहथिन। एक बेर पेनाइ, भरि दिन पानि पीबू, बेसीसँ बेसी सफगोल चाहे एक गिलास सत्तू, ओ विशेष परिस्थितिमे लेल जाइत रहथिन। शुरूमे एक बेर लीला केने रहथिन सरकार। शुरू शुरूमे अहाँके से निरंजन जी ओहि दिन नहि रहथिन। हमरा कहलखिन सरकार कि जे हमर एक्सरसाइज से तू कर, जब निरंजन चलि गेल रहथिन तही, लेकिन संकोच नहि करिहँ, संकोच करबही तऽ तोरा खराबी हेतौ। तऽ सरकारके जहाँ जहाँ जोर रहथिन ओहि ओहि जगहपर मलहम लगा कऽ एक्सरसाइज करियनि। तऽ एक बेर सरकारके एलखिन हाथ पकड़ि कऽ एक्सरसाइज, तऽ हाथ सरकारके पकड़लियनि तऽ हमरा संकोच भए गेलै। पहिले कहि देने रहथिन संकोच नहि करिहेँ। हमरा अपना ई भेलै जे हम कहाँ सरकार भगवान, हम केना सरकारसँ हाथ मिलेबै। एते मोनमे एलै कि दुनू हाथ पूरा मने एहि हिसाबसँ फुलि गेलै आ लाल भेलै जकर जवाब। सरकार तऽ अन्तर्जामी रहथिन, बुझि गेलखिन, कहलखिन की भेलौ? हम कहलियै सरकार नहि किछु भेलै। नहि नहि जरूर किछु भेलौ। सरकार हाथ फुलि गेलै। कहलखिन पहिले ने कहने रहियौ जे संकोच नहि करिहे, दुनू हाथ हमरा हाथ पर डाल। दुनू हाथ सरकारके हाथ पर डालि देलियै, सेकेंडेमे समाप्त। सेकेंडेमे जेना ही रहथिन तेना भऽ गेल। शरीरक एक्सरसाइज बहुते देर जी 2-4 घंटा। एक बेर सरकार बर्तनमे से भगवानके स्वरूप लीला शुरू कए देलकै। तऽ सतीश जी रहथिन सेवामे, सतीश जी शंका कए लेथिन। ज्यों ज्यों शंका करथिन त्यों त्यों अपन छवि सरकार निकालनाइ शुरू केलखिन। एगो पूरा बक्सा भरि गेलखिन हरेक बर्तनमे, लोटामे, गिलासमे, कटोरामे, चम्मचमे, सबमे भगवानके स्वरूप भगवान। हमहूँ सब दर्शन केने छलियै। सरकार लग तऽ जते भी सत्सङ्गमे पहुँचै ने तऽ सब तऽ अपन कामना लए कऽ पहुँचै, निस्वार्थ तऽ केओ पहुँचै नहि। सरकार आब केओ बीमारी लए कऽ पहुँचै तऽ सरकार ओकर बीमारी लए लेथिन, आ एहि हिसाबसँ लए लेथिन जे तुरन्त बीमार पड़ि जाथिन आ सत्सङ्ग बन्द आ फेर सरकार स्वस्थ भए जाथिन। आ आब जेना हमही पहुँचलियै चाहे अहीं पहुँचलियै तऽ केकरा की से चाही सत्सङ्गेके द्वारा दए देथिन। हुनकरे लेल से सत्सङ्ग रहथिन, जकरा जे चाही से सत्सङ्गेके, हँ सत् हँ सत्सङ्गेके द्वारा सरकार दए देथिन। बुझनिहार बुझि जाय, बहुत बहुत बात नहि बुझै, ओहिसँ सरकार किछु कहै छथिन, ई सरकार सत्सङ्गेमे सब किछु कहि देथिन। सरकार तऽ ककरोसँ सेवा थोड़े लेलखिन, सरकार सबके सेवा केलखिन। सरकार कहथिन हम हमरा तऽ नेत्र छथिन देखैवला, लेकिन तोरा सबके तऽ नेत्र नहि छथिन देखैवला। ओ हमर ग्रामीण रहथिन, हमरा सबके चचाके रिश्तामे लागथिन। सब महात्मा सब धोती सुखाबैत रहथिन, किया तऽ जएह पहिर कऽ आयल रहथिन वएह स्नान केलखिन, तऽ दोसर रहितनि तब ने पहिरतनि। तऽ ओ गेलखिन एहि दने तऽ कहलखिन कि हम ओना महात्मा नहि बुझब, आकाशमे फेक दियौ धोती सूखि कऽ चलि आयत तब बुझब महात्मा। बाजि कऽ चलि गेल। निरंजन जी तऽ एहि सब बातपर विशेष टिप्पणी करथिन। आबि कऽ सरकार लग कहलखिन सरकार एना एना एगो महात्मा सुखबैत रहथिन धोती तऽ बाहरमे, तऽ कहलखिन कि जे धोती आकाशमे फेक दियौ आ सूखि कऽ चलि अयतै तब बुझब महात्मा। कहलखिन महात्मा चलि गेला कि छेबे करै? चलि गेल। लौटता तऽ कहबनि। धोती तऽ आकाशमे सुखै छै, लेकिन ओहिके लेल आँखि हेबाक चाही देखैके लेल। काल्हि तऽ जे सब लीलाके एम्हर कतहु रहलहुँ जेना भेल तऽ तब तऽ बराबर लीला प्रत्यक्षे होइत रहै छल। अहाँके सरकारसँ जुड़ैसँ पहिले धन्धा सब बुझैत रहियै कि जे हम अपने कए रहल छी आ सरकारी सत्सङ्ग मिललै तऽ कहलखिन ई जे धन्धा छथिन से किशोरी जीके छथिन। ई धन्धाके बुझी जे किशोर जीके हम सेवा करै छी, बेटाके या पत्नीके या पिताके या किनको किशोरी जी समझिके सेवा करबही तऽ बहुत लाभ मिलतौ। जहियासँ ई बात बुझलियै जे किशोर जीके सेवा होइ छथिन, सहीमे लाभ मिल रहल छथिन। आ पहिले बुझी हम अपने करै छियै तऽ नुकसान होइत रहतै। अपने सब बलहा पुण्यमे जे दूधवला लीला भेल रहै सुनने हेबै चाहे। हँ, ओ लीला सर हमरा सरकारसँ जुड़लासँ पहिलुका लीला छथिन। ओ लीला छथिन अहाँके से शैलेन्द्र जी सब रहथिन सेवामे, तऽ सरकार नाम सेवामे गेलखिन सहस्राम। सहस्रामसँ जे लौट गेलखिन तऽ लौट के अयलाके बाद लेट भए गेलै तऽ सब थाकि गेलखिन। कहलखिन सरकार जे मधुकरी लाउ। ओहि समयमे बलहा सब बहुत गरीब गाँव रहै, आब सब अमीर भए गेलै। आ बलहामे केओ मधुकरी दै नहि, अरबा चाउर नहि केओ रखै, मूँगके दालि केओ नहि रखै। आ ओतऽ तऽ अरबे चाउर मूँगक दालि गहूँमके आटा इएह सब लागथिन। तऽ कहलखिन सरकार आब लेटो भए गेलै आ अरबा चावलो केओ नहि रखै छै, हरेक घरमे नहि मिलै छै, साइते संजोग मिलै छै। दूध भए जे की भए तऽ कहलखिन कि की भए जेतै जे अहाँ सबके तुरन्त भए जाइके चाही। कहलखिन सरकार दूध जे भए जैतै ने तऽ तस्मैए बना लैतियै आ पाबि लैतियै सब आदमी। कहलखिन जाउ दूध ले आउ। तऽ गेलखिन तऽ केओ दूध नहि देलकै, सब बहाना बना देलकै जादव ओनाहु रातिके दूध नहि दै छै। कहलकै सबेरमे देब। लौट कऽ चलि गेलखिन। कहलखिन सरकार नहि केओ मधुकरी देलखिन दूध। कहलखिन कते दूध भए जेतै जे सबके तस्मै भऽ जेतै। सरकार कहलखिन शैलेन्द्र जी जे 10 लीटर दूध भए जैतथिन सरकार तऽ तस्मै भए जेतै। तऽ कहलखिन जाउ राधा कुण्ड चलाउ। राधा कुण्डके चलायल गेलखिन, 10 लीटर दूध निकललखिन, ताहिके बाद पानि निकललखिन। ओहि दिनसँ नाम राधा कुण्ड पड़ि गेल। ओहिमे तस्मै बनलखिन सब आदमी केलखिन। फेर बतबै छलखिन काल्हि भऽ फेर ओते ओहिमे दऽ देलखिन सेहो सब कोनो नहि नहि नहि, ओहिके 10 लीटरके बाद फेर पानिए निकलऽ लागलखिन। सरकारसँ पहिले आदेश लए लेने रहथिन कते लागत, सरकार बतेलखिन जते कहलकनि 10 लीटर 10 लीटर निकलल। अपनेके दर्शन सबसँ पहिले कोन समयमे लगभग भेल छल? ईस्वी 97। हम माला लेलियै, जहिया माला लेलियै ओही दिन दर्शन देलखिन, मले दिन। सबसँ पहिले 97 दर्शन। जी, 97 में माला लेने रहियै, ओहिमे दर्शन। जहिया माला ओही दिन दर्शन। दीक्षा बादमे लेने रहियै, माला लेने रहियै संतान। दीक्षा तऽ 5-7 सालके बाद, 5-7 सालके बाद लेने हेबै। सरकार कृपा कए देलखिन ओहिमे। आ एक बेर सरकार दर्शन देलखिन दाइ जी ओतऽ सेहो वाड़ीमे, लेकिन माध्यम हमरा रहलखिन शरदे जी। दाइयो जीके ओहिठाम दाइयो जीके दर्शन आ सरकारके दर्शन भेल रहथिन, से वाड़िए चौकपर मिल गेलखिन। कहलखिन सरकारके दर्शन करबही? हम कहलियै जरूर करबै। तऽ कहलखिन चल हमरा संग। तऽ खपरावला जे छथिन ओहीमे रहथिन, सरकारके दर्शन भेल रहथिन। आ सरकारे सङ्गे अहाँके पोखरामो जाइए चरणजी सरकारके दर्शनमे, तऽ ओहीमे दाइजीके दर्शन होइत रहथिन। दाइजी सरकार लगभग कोन समयमे तवारी नहि नहि पता ओहि समयमे नहि। हम सरकार ई शुरुआतेके लीला सब छथिन, ओ लीला बाबा चाहे शरद जीके पिताजी सब जे छलखिन, जे सब इम्हुरका जे लीला रहथिन। ब्रजेश जीके भेजने रहथिन सरकार। हॉस्पिटल ICU मे रहियै ने ओतऽ, आर्मीमे रहलहुँ तऽ। सरकारके ओनाहु तऽ नाम हुनकर पतित पावन एहि दुआरे ने पड़लनि, पतितेके सबके ने उद्धार केलखिन हँ। एखन जे छै से किछु एम्हरका एगो शरद जी एखन गेल छलखिन, शरद जी भेटल छलखिन बरसानामे, इएह सब चर्चा चललै। कहलखिन जे शरद जी किछु किछु लीला सरकार जे छथिन सबके लिख राखने छथिन। कहलखिन सब टाइमिंग सब, बहुत विशेष लीलाके टाइमिंगो सब लिखल छै, कोन समयमे कोन। कृपा तऽ सरकार सब पर केलखिन। सरकार जेना न नहीं दोस्त न दुश्मन किसी का, सरकारके लेल ने केओ दोस्त रहथिन ने केओ दुश्मन रहथिन, सब बराबर रहथिन। तऽ शरदो जी पर विशेष लीला भेल छथिन बहुत शरदो जी पर। आ ई माध्यम छथिन हमरा शरदे जी जोड़ैवला। हुनका जे गुरु महाराज, गुरु महाराज ताहि दुआरे कहै छै, मार्ग देखेनिहार मिलैके चाही ने, तऽ हमसब तऽ गलत मार्गमे रहियै। शरद जी नीक मार्गमे पहुँचा देलखिन। कहियो कहियो कहै छथिन गुरु गुड़ अथी आ चेला चीनी, तू तू हमर चेला चीनी भए गेलै, हम गुरुए गुड़े रहि गेलहुँ।